प्रणाम अहाँ सब गोटेके। हम शेफालिका वर्मा दिल्लीसँ बाजि रहल छी। एकटा समाचार जानि हमरा बहुत खुशी भेल। सोचलहुँ जे अहाँ सबक साथ अपन खुशी शेयर करी आ अहूँ सबके खबर दी जे श्रीमद् जगत गुरु शंकराचार्य स्वामी श्री निश्चलानंद जी, निश्चलानंद सरस्वती जी अपन जन्मभूमि हरिपुर बक्सी टोल मधुबनीमे पधारि रहल छथि, आबि रहल छथि। एक बहुत पैघ बात छै जे मिथिलाके दुइएटा जगतगुरु छथिन आर जाहिमे ई जन्मके बाद पहिल बेर ई हरिपुर आबि रहल छथिन। तऽ एहि दुआरे से अपने सबसँ आग्रह अछि जे ओहि दिना की हेतै तऽ मनसा देवीके मन्दिरके मनसा देवीके मूर्तिके प्राण प्रतिष्ठा हेतै। मूर्तिमे ओहिठाम से बहुत अछि, मनसा देवीके सेहो मन्दिर कतहु नहि भेटैत रहै छै जल्दी। हमसब तऽ हरिद्वारमे देखने छियनि हुनकर मन्दिरके, लेकिन अपना मिथिलाञ्चलमे भए रहल अछि तऽ ई बहुत बहुत नीक बात। ई मन्दिर हुनकर जगन्नाथपुरसँ आबि रहल छै, जगन्नाथपुरीसँ, जगन्नाथपुरीसँ यानि उड़ीसा आओर मिथिलाके दुनूके संस्कार आओर संस्कृतिके एकटा सङ्गम भए जेतै हरिपुर बक्सी टोलापर। तऽ ओहि दिना ओ पहुँचके 24 मईके, 24 मई 2023के से अहाँ जरूर आबू, किया तऽ ओ जगतगुरु सेहो खुश हेता, हमसब सेहो प्रसन्न भऽ जायब जे आबि रहल छथि। भगवद गीताके ओ पाठ करता, तकर बाद चण्डी यज्ञ करता, ओ देवीके देवी भागवतके से पाठ करथिन। फेर ओ हुनकामे मनसा देवी, माँ मनसामे भगवती मनसाके ओ प्राण प्रतिष्ठा करथिन। आओर तकर बाद ओ ये मिथिला आ उड़ीसा दुनूके जे सङ्गम, सांस्कृतिक सङ्गम छै, ओकर से ओहिपर अपन किछु कार्यक्रम हेतै। एकटा नव चीज भऽ गेलै मिथिलाके वास्ते जे उड़ीसाके संस्कृतिके सङ्ग अपन मिथिलाके संस्कार संस्कृतिके मिलायल जेतै। तऽ ई बहुत पैघ बात छै। तऽ अपना सब ई जन्मक बाद ई पहिल बेर आबि रहल छथिन। बहुत देखियौ, हम स्वस्थ रहितहुँ तऽ जरूर जैतहुँ, किया तऽ हम आइ तक दरभंगा छोड़िके किछु नहि घुमने छी। दरभंगामे खाली दरभंगा लहेरियासराय बस। तऽ अपने सबसँ आग्रह अछि जे माँ मनसाके प्राण प्रतिष्ठामे आओर जगत गुरुके